से। कागज के नैया ज्यादा देर तक पानि में नहीं रहै छै। किछे देर पानि में रहला के बाद ओ अपन रंग देखा दै छै, गलनाइ शुरू भऽ जाइ छै। एनाहिते झूठ झूठ ज्यादा देर तक नहीं रहै छै, कखनो ने कखनो सच सामने आबिए जाइ छै। हम अहाँके कहने छलहुँ हन कि हमरा जे भी बात हेतै सब बात अहाँ सच सच बतायब, लेकिन हमेशा अहाँ झूठके सहारा लऽ कऽ हमरा सबके अंधेरामे रखलहुँ। आखिर की है, अहाँ शादीशुदा औरत छलहुँ हन, एक बच्चाके माय छलहुँ हन, और ताहि पर जाकऽ अहाँ एते बड़का झूठ झूठ पर झूठ बात बाजि कऽ हमरा साथ शादी विवाह कऽ कऽ हमरा साथ एते बड़का धोखेबाजी अहाँ केलहुँ। अहाँके 10-12 साल के बेटा यऽ और अहाँ कहलियै कि ई हमर बहिन के बेटा यऽ। आखिर की है, किया झूठ बजलहुँ, एते बड़का झूठ की है? अहाँ सच भी तऽ बाजि सकै छलियै हन। केहन औरत छी अहाँ, अपन बच्चा के बना देलियै हमर जे बहिन के बेटा यऽ। अहाँ से तऽ नफरत हुअ लागल हन भाभी। अरे अरे बहुत बड़का गलती केलहुँ हैं। हम सोचलहुँ कि चलू हमरा ई लड़की बहुत पसंद यऽ, एकरा साथ विवाह कऽ कऽ घर बसायब, लेकिन बहुत बड़का गलती केलहुँ। आइ अहाँ सबके बात मानितहुँ तऽ अहाँ सब बियाह करैतहुँ तऽ आइ हमरा नीक नीक पत्नी मिलता, लेकिन एहन धोखेबाज पत्नी जे झूठ फंसा कर बाजि कऽ हमरा साथ विवाह कऽ कऽ नाटक रचलक हैं, आखिर की है? हाँ झूठ बजलिए, हम बजलिए झूठ कि शादी से पहले अहाँ के कहितो हम कि हमरा 10 साल का बच्चा है तो क्या अहाँ हमरा से शादी करती है? कखनो नहीं करती है, कखनो नहीं करती है। बजलिए हम झूठ, माने छी हमर गलती है, लेकिन अगर अहूँ समझदार रहती ना तो आइ हमरा अते ताना नहीं मारत, ताना नहीं। अरे बचपन से लग अखन तक हम दुख के दुख काटे दिए ना, दुख के दुख। जन्म लेते मैं मर गए, दुनिया से चल गए, कोना कोना बाबूजी हमर पैस फैल का बड़ा केला, फिर जाकर शादी ब्याह करके बहुत धूमधाम से कि हमर बेटी अब सासुर में जाकर खुश रहत। जितने दिन दुख के दिन चले निकल गए, लेकिन शादी के बाद हमर बेटी खुश रहत, लेकिन हमर बदकिस्मती लाग ले गेले। शादी के बाद हाथ के मेहंदी होने छुटले और हमर घर वाला एक्सीडेंट के दौरान मारल गेले, मारल गेले वो, और हमरा पेट में ये संतान के छोड़का गेले। हाँ ही डर सा, यह डर से हम शादी नहीं दोसर करे चलुआ कि अगर हम दोसर शादी करब तो हमार बच्चा के हमेशा हमेशा बुरा भला कहत, हमेशा गलत कहत, तेरे के डर से शादी नहीं करे चलो। और वह सब सोच के हम कहलो हमर जिंदगी के सहारा एक हमर बेटा या एकरा लग अपन जीवन बिता लेबे, एकरा लग हम नैहर में रह लगलो, अपने से काम काज केलो, सब कुछ केलो, एकर परवरिश के खातिर। खूब बढ़िया एकदम जे छै से अहाँ कहानी बनेलहुँ हन। और अहाँ की सोचै छी कि ई कहानी सुनि कऽ हम अहाँके घरमे रहऽ देब? अरे हाँ कहानी ना, ई सच्चाई छै। और पता है जब अहाँ हमर जिंदगी में एलहुँ ना तो हमरा लागल कि हमरा लागल हमर जिंदगी में अंधेरा जिंदगी में उजाला आबि गेल, हमर जिया के सहारा आबि गेल, हमर आगे के मंजिल मिल गेल। और ताहि दुआरे झूठ बाजि कऽ अहाँ ई शादी रचलियै, लेकिन अहाँके ई झूठ के चक्कर में हम ज्यादा नहीं पड़ सकै छी। भाभी हमर ओकरा बाहर करू घर से, हमर एहन ना चलू बाहर निकलू, बाहर निकलू। आब की करबी बौआ, की करबी? बौआ, आ ई कन्या कहीं सच बोलैत होती तब अहें कहियो तऽ। तऽ भाभी अहाँ की चाहै छी कि एकर झूठी कहानी सुनि कऽ एकरा घरमे राखू? अरे हर औरत झूठ नहीं बोले छी, एकरो पास मजबूरी छलै, बच्चा छलै, झूठ बोले। अब शादी बियाह हो गेलै, अब अपना घर के इज्जत के मान मर्यादा के कतऽ उछालबी बताउ तऽ? लोग की सुनते की कहते? भाभी, रिश्ता अगर केकरो साथ जोड़ै छी तऽ झूठ बाजि कऽ कखनो नहि करबाक चाही, नहि तऽ ओ रिश्ता ज्यादा देर नहि टिकै छै। हमरा साथ एते बड़का झूठ बजलकै किया किया समझ नहि अबैया। देखू अहाँ अगर इएह बात अगर हमरा पहिले कहि देने रहितहुँ तऽ एते बात नहि होइतै। अरे अहाँ कहितियै तऽ हम, देखियौ प्रेम दिलसँ होइ छै, अहाँ जे कहितियै अगर हमरा 10 सालके बेटा यऽ तऽ हम की अहाँसँ विवाह नहि करितहुँ? करितहुँ, लेकिन आइ पता यऽ दिलमे कते तकलीफ होइए। आइ अहाँ झूठ बजलियै, अखनेसँ अगर हमरा अहाँ पर से विश्वास उठि जेतै, काल्हि जाकऽ कोनो भी अहाँ सच बात बजबै तऽ हमरा विश्वास नहि हेतै। ताहि दुआरे एहन बात कखनो नहि करबाक चाही। माफ करैके लेल तऽ हम अहाँके कऽ दै छी माफ, अहाँ रहू घरमे, हम एते बड़का पाप नहि करब जे अहाँके हम शादी कऽ कऽ आओर धोखा देब। लेकिन ई बात गलत छै, केकरो भी डार्क में नहीं रखबाक चाही, केकरो भी अंधेरा में नहीं रखबाक चाही। जे भी बात रहे, अगर केकरो साथ शादी करै छी तऽ हर बात खोलि कऽ कही, कियाकि आइ जाकऽ अहाँ झूठ फंसा कर बाजि कऽ ओकरासँ बियाह कऽ लेबै आ काल्हि जाकऽ ओ बात जब सच पता लगतै तऽ अहाँ ने घर के रहबै ने घाट के। अगर अहाँके अखन हम छोड़ि दै छी तऽ अहाँ कतऽ जाकऽ रहबै? देखू, मानै छी अपन गलती हम, लेकिन हम डरे छलियै अगर हम सच्चाई बता देबै तऽ कहू अहाँ हमरा से शादी नहीं करबै, और फिर ई सोचलियै अगर शादी भेला के बाद धीरे धीरे अहाँके सब बात बता देब। बस भऽ गेलै, हम समझ गेलहुँ अहाँके सारा बात। फिर भी अहाँके गलती, अहाँ कतबो बाजू, अहाँके माफ सिर्फ कऽ दियौ। एक ना एक बेर अहाँके बता देबाक चाही कि हमर बेटा अइ, हम शादीशुदा छी। अगर मान लियौ हमरे शादीशुदा रहितियै हम आ हम अहाँसँ झूठ बाजि कऽ बियाह करतियै तऽ अहाँके कते मनमे तकलीफ होइते? होइते। दर्शक बंधु, अहूँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी, अगर कतहु भी अहाँ सब शादी बियाह लगेने छी या शादी विवाह करै छी तऽ कोनो भी बात रहए अगलाके खोलि कऽ कहियौ। आइ काल्हिके जे शादी बियाह होइए बहुत झाँपि पोति कऽ होइ छै, गलत फोटो देखा कऽ, गलत तरहसँ लड़की देखा कऽ, आओर बादमे शादीके बाद बदलि देल जाइ छै। लेकिन एहन कखनो नहि करबाक चाही। रिश्तामे तऽ एहि सब तरहके चालाकी देखेबाके नहि चाही। जे रिश्तामे ज्यादा चालाकी देखायल जाइ छै वएह रिश्ता बादमे जाकऽ टूटि जाइ छै। रिश्तामे दरार कखनो नहि अयबाक चाही। रिश्ता प्रेमके बंधन छै, एक दूसरे के साथ जब तालमेल बैठे छै तबे जाकऽ एक दूसरे के साथ रिश्ता जुड़ै छै। ताहि दुआरे अहूँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी, अहूँ सबके अगर कतहु शादी बियाह लगैए तऽ अहाँ सब खोलि कऽ अगलाके कहियौ और एना अंधेरामे छुपा कऽ कखनो नहि राखब। अगर ई कहानी अहाँ सबके पसन्द आयल हैत तऽ अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करब, वीडियोके लाइक करब और ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर करबे। अपने सब Facebook page A M film production के अपने सब फॉलो करब, हर दिन नया वीडियो देखऽ के मिलत। इएह के साथ फेर नया कहानी लऽ कऽ पूरा टीम के साथ आयब। जय मिथिला, जय मैथिली। बौआ, आब कनिया के माफ कऽ दियौ। कनिया से जे गलती भेलै ओ तऽ भेलै, आब अहाँ नहि माफ करबै तऽ के माफ अरे करतै? माफ नहीं करती भाभी तो इतने देर तक एकरा ठाढ़ थोड़ी हुआ देती। ठीक छै, आब हुआ। ये ये ओए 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 ओए। लेकिन एक बात, हाँ, एहि घर में ई बच्चा तखने रहतै जब बच्चा बढ़िया से पढ़ाई लिखाई करतै, अपन गांव समाज अपन मिथिला के नाम ऊंचा रोशन करतै, तखने अहाँ- जाके ई- हम पलबै, मन दिल लगा के पलबै आ गांव समाज के नाम लोचन करबै, अहाँ के नाम लोचन करब। हाँ। आब अपना दियादनी के बौआ, खूब नीक खस्सी के मीठ लऽ आबै छी। खस्सी के मीट? हाँ। अच्छा जाओ, एकरा कनि कोरा अथी पर घोड़ा गाड़ी पर एकरा कनि गोला- घुमा दियो, गोला- घुमा दियो। हाँ। हे, हे, ये हे। ये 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 कते नीक लगै छै, कते बढ़िया लगै छै। नीक नहि लगै छै? आपके आने से घर में कितनी रौनक है, आपके आने से घर में कितनी रौनक है।